अखनी हमर बेटा पुतोह नहि छै घरमे। हमे पार्सल से मंगा लै छी मनुष्यके हड्डी, मनुष्यके मूड़ी मंगा लेबै। समय ललचा गेल छै डाइन सीखैके लेल। ल तनी जल्दिए दिअ। की छलै ऑर्डर में? मनुष्यके मूड़ा छलै आ मनुष्यके हड्डी। हँ, इएह छलै, दुईटा छलै। हँ, दुइएटा चीज छलै हमरा माँ। हाँ हाँ ई मनुष्यके हड्डी आ मनुष्यके मूड़ा। ले जाओ। हाँ। एतना टोल पर मुलक लोग सब छै की? हाँ। लोग सब अलग बलग देख जेतै, बुझि जेतै। आ कांत में चल अंगना में कहब तोरा असगर में। चल। ठीक। कहलियै की कनिया? हाँ, आप कहिए। समय चलि एलै ने तऽ ई जे लेलियै ने, मंगेलियै ने ई पास। कथी के समय चलि एलै से ने पहिले हमरा कहथुन। कहलियै की कनिया, ककरो लए नहि बाजिह, छोड़ो लए नहि बाजिह। लोग आओर डाइन सिखै लए लेलियै, समय ललचा गेल छै। बाप रे पहिले बाप, ओरिया के रे ध्यान दैब राखै रे छी सब। दैब, हे प्रभु, हे मालिक, हे दाता, ये ये घर वाला बाहर निकलू दा। की भेल ये? नहि कह। बाहर निकलू। ककरा बोलू? की भेलो? नहि नहि। अरे तोरी एते जोर से कत लोग बजले यो, बीपी हाई भए गेल ये। तब हमरा आब बुझाइया, आब समझ में आबि रहल है हमरा। की 10 भेलै? साल, 10 साल 11 साल हमरा बियाह के भऽ गेल, हमरा धिया पुता किया नहीं भऽ रहल छै से आब बुझलियै, आब बुझलियै। एते दिन के बाद डॉक्टरी में पता लगलो वो? डॉक्टरी में खाक पता चलतौ रे टुनकी वाला? हाँ, पिसाचनी तऽ घर में बैसल छु, जे पिसाचनी तऽ घर में बैसल छु। हमर माय कहिया डॉक्टर भए गेली छी? डॉक्टर भऽ गेलौ, डॉक्टर भऽ गेलौ। हाँ। की भेलै? कथी लेते? तोहर में डाइन नहीं छौ कि हरा शंखनी नहीं छौ कि पिसाचनी नहीं छौ, की नहीं छौ से न कह पहिने। मारबो मुंह चमेटे तोड़ि देबो। हाँ मारू, लेकिन जे साच गपिया समझबे करब हम। की भेलै माय गे? नहि बाप रे किछो नहि, हमरा बाप रे उठबै दैब रे छै। दैब, गे हम कहै छलियै या कि अगुआ पाछुआ कोनो डाइन जोगिन होतै से हमरा पेश देने छै जे 11 साल बियाह के भऽ गेल, धिया पुता नहीं होइए। हम नहीं जानलियै जे धोचिया घर में हमर सास एते बड़का पिसाचनी घूमै छै। अरे बाबा भेलै कि ओहिना लोहर बिनने छौ कि लोहर कथी ले बिनलको से कहबो करबी ने। गोबर कार के हम जे गेल छलियै मान पर राखल ला, उम्हर से एगो मोटरसाइकिल वाला जे पार्सल वाला आबै छै, हाँ, उ दूरा पर ठाढ़ छलैया। इम्हर से देखै छियै पिसाचनी के तोरा माय के। हाँ। मोन तऽ होइए कि दुनू के भाङि दितियौ, दुनू के नैरा फोन करै छियौ, भाय बाप के बजबै छियौ आ पंचायते बैसब। ई की कहने छौ? आइ तक ले सुनने छलियै कि साया कपड़ा जे भी होइ छै, कपड़ा लत्ता, खान पियन, काजू किशमिश, मीटर पे या मीटर पे सब भेलै। किछु लोग ऑर्डर करै छै, करै छै ने? हाँ। तोहर माय की ऑर्डर केने छलौ हँ जकरा एक अक्षर के भेट नहि छौ? कतऽ से दिमाग एलौ से नहि जान। अरे दिमाग चेंज ई होइत रहै छै। मनुख के मूड़ी, मनुख के हाथ, मनुख के पैर, मनुख के करेजा, मनुष्य के फेफड़ा एते ऑर्डर केने। हम गोबर फेंक के उम्हर से अबै छी, अचानक से हमर नजर पड़ि गेल। मर पार्सल वाला मनुष्य के हड्डियो या मुड़ियो रखे छै? तो जे मंगबेबही से नहीं आन के देतौ तोरा? हाँ, ओकर काछी पहुंचाना खाली। हाँ से तऽ छै। हाँ, ओकर ड्यूटी छै ओकरा पहुंचाबऽ के, काछी पहुंचाबै छै, ओकरा पाइ भेटै छै। ए तऽ हमर माय मंगेलकै ई सब। हाँ। माय? हाँ। एनी एते एते या। कहियो नहीं देखने होबै एक लोटा कहै छै सूर्य भगवान के जल दैत, कहियो नहीं। गई मनुष्य के हड्डी, मनुष्य के मूड़ी आ कलेजा फेफड़ा कथी ले ऑर्डर केली? झूठे सही कहै छौ। झूठे से किया कहै छी? झूठ बाजै छियै ने, झूठ बाजै छियै ने? रुक मन। ई कते कते हमरा रुक मन। छूतो हमरा डर होइ। ले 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 ले, हम झूठ बाजै छियै तऽ एक दिन तऽ तोरा मुड़ी के देखिए खोखला बना के ई बुढ़िया के पिसाचिनी पहिन के घूमतो ओहि गाँव में। वहे बचले छौ, तोरा तोरा हाथ पैर के तोरा मार के रखने रहतो, वह हाथ पैर के तोरा अहिना लऽ के घूमतो, अहिना डाइन जोगी अहिना करैत रहतो गुना भा। आगे ना। पूछी ककरा बेटा के देतो? डाइन सीखै छी कि सीखना छी? सीखै लए नहि छै, सीखना नहि छै। कनियो सीखना छी कि नहि? नहि, कनियो एको अक्षर नहि। डाइन कथी लए सिखबही तू? लगा धिया पुता माल जाल बकरी छकरी बरद भैंस पेरबा पोरकी मुर्गी के मारे खातिर लोग दुश्मनी करे छै ने, लड़ाई झगड़ा करे छै ने, तऽ कहलियै हमहूँ सीख लै छियै, कए देबै। देखी में एकटा उंगरी तोरा दिसन जाइ छै तऽ चारिटा उंगरी एने छै। तू एक गोड़ा के बेटा के खेबही, चारिटा बेटा तोहर मरतो। तू दोसर गोड़ा के बरद गाय भैंस माल के खेबही, चारिटा बकरा बकरी गाय माल भैंस तोहर मरतो। आगे ना केना कई बुद्धि तोरा कपार में एलो बा? लोग हरदम कहैत रहै छै बेट खौकी बेट खौकी, कहलियै हमहूँ सीख लै छियै। तऽ दोसरा के कहला से बेटा मरि जाइ छै? हमहूँ ओकरा हाँ? बना कऽ खेबै। जब तक ऊपर वाला के मर्जी नहीं होते किछो नहीं भऽ सकै छै। कि दोसर के बेटा के खाय के तैयार अरे नहि रहै अरे अरे सांकेतिक प्रहार कर दे रुक। आगे में आ 10 साल भेलै या हमरा दुनू प्राणी के बियाह केला। 10 टा देवता का ढह के एलिए, कै बेर ने कै बेर बाबे धाम गेलिए, लेकिन अखनी तलिक पुत करण नहि होइ छै। तोहर बुद्धि धोछिया बुद्धि छौ माय गे। एहन में कहियो होबो नहि करत, अहिना निपुत्रे निर्वंशे रहि जाय। माय जहने तोहर बेटा तहनी लोगों के बेटा। जतनी दर्द तोरा भेल छौ ततनी दर्द ओकरो भेल छै। जहिना तहूँ 10 सुआ दूध पियने छी तहिना दोसरो गोरा अपना बेटा के 10 सुआ दूध पियने छी। जहिने तोहर बेटा के दुख तेहने ओकरो बेटा के दुख। जब तक लोग बेटा का अपन बेटा जकाँ नहीं बुझबी तब तक तोरा बेटा का कल्याण नहीं हेतु। लोग कल्याण के बात करे छे या तू मारे के बात करे छी? मैं निक लगला? पूछियो ना। निक लगला? नहीं लगले। एहन करम किया करे छी गे मैं? बरु खा के छो तो हमरे खा ले, पुतोह का खा ले। रामलाल अब जे सोचलिए बुद्धि से हम आब बिसरि जेबै, एहन काम नहि करबै, हमर गलती भए गेलै। आ हमरो बुद्धि नीक रहितै तऽ हमरो घरमे पोता पोती भेल रहितै, अङ्गना घरमे ढुनमुन ढुनमुन लड़ैत रहितै, हमरो मकला पूरा भए जेतै। आ कान पकड़ै छै, एहन बुद्धि एहन ज्ञान हम आब नहि सिखबै। लिए की करबै? मानव जब गलती मानै छै तऽ ओकरा माफ कए देना चाही। आ ई बात अपना अंगना से बाहर नहि जेना चाही जे हमर माय डाइन सीखै छलै। नहि बाजियौ। हमहूँ गोड़ लागै छी अहाँके। से हो हल्ला करवा के रही ने तऽ रोड पर जहिना हिनका देखलिए कोरियर वाला से लैत, ओतहि हम हिनका से पूछताछ से केलियै। रोड पर ई किछो खाली एतबे नहि पुछलिए की लेलखिन हँ। कहलियै चल ई हमरा कहलखिन अंगना चलू बताबै छी, हम अंगना चलि ई गेलियै। लिअ माटि तर में, एते माटि तर में लए जाके एकरा गाड़ि दियौ। जाओ ले जाओ, ले जाओ हमरा सामने से। कन्या ककरो लए नहि बाजल तऽ लोग उलहन देत। हम किया बजबै? कहतौ तोहर लेकिन सास एहन डाइन एहन सीखै करम छै। फेर दोबारा नहीं करियह। कहियो एहन सोच नहीं जिंदगी लइहऽ। में दिलो में ई बात हम सोचबै। आदरणीय दर्शक भगवान सादर प्रणाम। ई वीडियो जे अपने सब देखलिए, कहै जे कर भला तऽ हो भला। हमार my दोसर गोड़ा पर काट मार करे के तगाड़ पर चढ़ गेलै। समझेला से बात मानलकै। अहूँ सबके कहै छी, जब लोग के बुरा सोचऽ लगबै तऽ अपन बुरा हैत। ताहि दुआरे लोग के भला सोचियो, अहूँ के भला हैत। लोग के नीक सोचियो, अहूँ के नीक हैत।